हमरा ई तो दल फुला थला तोरा देने ते थेलो ते थेलो बोलबे कि नहीं बोलबे? ये कोन गलफुल्ला छौरा के बात करे छी? हम केकरो नहीं चिन्हे छी। हमरा छौकी लके कैला हाथे पीटे छियै? ए तू आप धूत पर धूत पर थे, धूत पर धूत। तू हमरा थुप्पे थे, हमरा तो थुप्पे थे दाई। कते हम हमर माँ आई हमरा देखा देलती हो मोबाइल में, देखतिए तो थरा देने तेना तो तेना लहो। तू आमने थामने बतिया छले। ये पूरा बात तो पहले बुझ लू तब। बात तो बुझी तो दाई। तू हम बात जिंदगी वाल बुझू। चल थंदल मियां। ये वो हमरा मामा गांव के चले, हमर भैया चले, हमरा समाज दिया चले, आ माई गलत चलत आके देखा देलक। ये अब हम तोरा देख ले लियो तो तोहर भैया छलू गे, तोरा खानदान में तो तोरा भैया ते आते नहीं हो। ये वो हमर अपन भैया नहीं चले, गांव में समाज में नहीं रहे है वो भैया। ये ता अब तू दावत समाज वाला से टक्कर चलाबे थे। ये चक्कर नहीं चलबे चले। तक नहीं तब तक तक है तू मोदी है तो बात सुन ले। चुप अब तो नथला हम बर्दाश्त नहीं तलबो, ध्यान तो सुन ले। तू धले दो अब ब्याह तक पता लिए अपन दे थाल सामान हो धलिए आ सीधे बात पकड़ लिया। पहले हम दादी धाला पिलो हम ओना दिए बो आ देख लेलियो तोरा धाल में तो बुझ ले गाल थाले बा दर्दन थपै देबो, याद राख तू। चुप फिर थंतर में लबीती तो थिए दिमाग में धले बनिया दीता। एकटा घर वाला पर विश्वास छलै, ओकरो साउस हमर कान भरि के एक कऽ देलकै। ओहि घर में कतबो करबै तऽ हमरा बास नहि होतै। साउस ससुर तऽ ओहनो नहि मानै छलै। एकटा घर वाला पास छलै, ओ आइ निराश कऽ देलक हमरा। कतऽ जाउ नहि जाउ कुछो था नहि। अरे बा कन्या कथी भेला तोरा? तू कहनी से कथी ला कथी भेला? ई बैग तेग लके चलला खाता। कतऽ जेबै हम बाबू? जकरा कोई नहीं तकरा लागी तो बहुते ठाव है ना, कतौ रह जेबै, कोनो कतौ में रह जेबै, लेकिन हमरा सबके कोई नहीं है, दाया ते हे पे नहीं, सबे मिल के तो कैला रहू हमें घर में। हम जाइ छी जतऽ मन ततऽ रहब अपन। कन्या तू कथी नाम से ना बहै छा? है तोरा हमरा घर में के कथी कह देलको जे तू बहै छै, कोई कतौ कतौ चल जाए? के नहीं सबे हमरा कहे, हम कते बर्दाश्त करिए, हमरा जाय दू। देख त देख त कथी भेलै, कथी भेलै? कन्या देख त कन्या के कथी कह देलकी बैग तक लगे रुस फूल के जाय छै। कतऽ जाय छै? जाय छी ना जतऽ मन ततऽ अहाँ सब निमन से रहब। आ देखा कन्या कह दै छियो हमरा घर के इज्जत है, तू अपने मने चल जेबा। ये जाय न दियो त ओकरा जाय के मन त जाय न दियो। केहन बात करै छी, केना जाय दियै? ये त ओकरा घूमे फिरे के मन है त जाय न दियो, कनी घूमतै फिरतै तब न एकरो मन कनी दिल लगतै। ए त से बात है कन्या, तो कहे के चाही ना कि मन दिल न लगिए, तो जा न जा 2-4 दिन में चल अइहा जा। हम अब कहिया अइबै नहीं अइबै से तो हम अपन असली रूप अहाँ सबके बाद में देखायब। कथी होतै नहीं होतै सब नसीब पर छोड़ देने छी, हमरा जाय दू। अहि रे कन्या, अहि तू आया तो एकरा घूमही जाय के मन त कान खींच के जाय ह। त कान खींच के त कान खींच के मन दुखित क के जाय छै, जेहन से बोले छै। हो न त जाय न दियो, कोनो चीज के दुख तकलीफ लागल होती ना त घूमतै फिरतै त कहूं भूल जतै। हे भगवान, त घूमते फिरती त अकेले जन जात भ के अकेले घूमती, छोरा के पकड़ लीते दुनू प्राणी जैती घूम फिर के जैते। अरे लड़ गछ नहीं जे उ लड़े गछ ल जती ना, कत जती दोसर ठीम के ये ओकरा लड़गछ है के एगो मामा मामी रहली, मामा त चले गेली, एगो मामी है विधवा बेचारी के खाई पे अपने आपत्ति, कत एकरा से पेट पोसते। अच्छा 2-4 दिन में अपने चल अते न होती त छोरा के हम पठाबे। हां चलो। चलो। थाल दैया त हमरा बियाह भेल तैया त हम पदनाय बिसरि गेली। थाल के आब पैते पैते ओते टैलेंट होबै जे तब आब तऽ हमरा दाँव ते लोथ तते। हाँ लुप्तन तोरा पढ़ाइ ते मान्यता लगते इंटरनेशनल आदमी ती, हम इंटरनेशनले पढ़ाइ पढ़बै आब। सुंदर तनिया ब्यूटीफुल क्वीन, ब्यूटीफुल क्वीन ते मतलब सुंदर तनिया। थक तेली ते बेताल हम ई थुंदरी ते याद तली थी, हम आब थूति देलियै जे जगह पर ओहि जगह पर हम तातबै नहीं आब तैयो नहीं जिंदगी में नहीं। बात हमर दिमाग में अब दे पढ़ाइयो टाइम में थल ओतले याद नहीं धुल मुला आबे, लेकिन तू ना बात नहीं हम तो थूम अच्छा अच्छा से पढ़बे। थाल तो थी थाल ई तो थी ली थले रो। अरे ओए अये तू कथी करै छै? अब हम तथी तली छी से तू देखे नहीं था। हाँ तऽ देखी छी तो कॉपी किताब उल्टाबै छै आ ई कॉपी किताब उल्टाबै छै तू कथी लागी रे आब फेर तऽ पढ़ाई स्टार्ट कर देलियै तू तऽ कैला रौ अब पढ़ के तू करबे कथी अले बो हमरा थल धल वाली तऽ हमरा टेंशन होइत छल ओकरा तकल में हमरा पढ़ाई नहीं होइत छल ए। अब धल वाली तोड़ देल नित्यंत हम पढ़े थी जहिया तोरा कहली पढ़े के तऽ बाबू हमरा बियाह कर दा बियाह कर दा आ या बियाह कर देल तऽ पढ़े छै आब तोरा पढ़ाई दिमाग में घुसतौ तोला न पता है तोला न पता है अब तोला दिमाग में धुतै तू चुप एकटा बात कहता कन्या के तू मारली पिटली है मत नहीं मारबे के लिए ध्यान दीदी का वन ले लिए आ हम तहली ओतला हम दे त्यो धाला फिल आ धाला फी त ए बौ आ देख लेल तोला हम धले त गल था त हम गर्दन काटि रे देबो पागल तऽ तू मारली कैला गरा साला के कटबी ओकरा कैला कोन गलती कर देलकै तैला नहीं ततबै उ थाल के बेटी तोत में तोत लड़बे छले एगो थाला दे रे देखो देखो चुप पतित नहीं तऽ जे मन होइ छै से बजै छै रे रे तोहर परिवार हु आ परिवार के बारे में अनाप शनाप पैसा तोरा लाज ना लगे जाओ हम दे दे पति मायो दे दे पति है माय हमरा देखा दे पूरा पुलूब एकर मतलब तोरा मतारी पुरूप देखै ने हौ पूरे पुलूब रे रूपचनमा रे फेरू तो अपना मतारी के झांसा में आबि गेले ओकर षड्यंत्र तोरा बुझल ना हो रे केहन केहन के घुमा देलकै ओकरे बात पर आबि कऽ आ कनिया के मारि पीट के तू भगा देलियै नीक काम कैले रे हो हम नीत लिया हमला धल में तोहल पदली दिला देत ओहन आदमी तो हम धल में लाथू हो जो रे गधा रे ससुरा रे रे यही हमरा से एको बेर तू पुछबो कैले पुछबो कैले तू तैला पुत हमरा पीठ में लाबन ना तल हल चुप रावल से रावल से ले लहा नहीं तर रे वही मतारी के बात करी छे जे कन्या के मारे के लागी कते षड्यंत्र हो रचने आ ओकर बात में आबि के तू कन्या के मारि देलिए आ भगा देलिए तोरा दिमाग में ना कुछ सोच बेटा सोच ई तोरा मतारी के सत पर मतारी के षड्यंत्र आओ हाँ ल पहिते हम तो अते दिन तो एकर बाते नहीं तलित रहे तोन धाथा हम पैल देली तोनो हमला तो दल भर नहीं भ देली बाबू हो अब तो थी तलिए ते ना ते हमर बहुत धल दे ताई अब तो तो तेल देले हो रे बेवकूफ कत्ता गेली नहीं गेली से कन्या के पहिने खोज कत्ता है न है केना है कोन हालत में है की भेलै नहीं भेलै से ओकरा खोज पड़ताल कर आ घर में ला हो बाबू हम तो तो देबे हो हम भुतलाइए देब भुतलो नहीं हम जाइ छी प्रशासन में हो खोज पड़ताल करे आ तू जाइ छी अगल बगल के गांव देहात में खोज हेतै हम जाइ छी थोड़ा हम जाइ छियै प्रशासन में बुझै छी कि एगो महिला हेरा गेली कहि के आ सुन कोनो कहिए कि हेरा गेल है हिला देल है गलत बात नहीं बजिए हम जाइ छियै ओहि थाना वाला में तू दा बड़का थाना वाला में हाँ हो तो ले ससुरा नहीं तर नहीं जियो। लब। हमरा से बेकर बुझले सब चीज कर दे गार्जियन बने घर में गार्जियन हम हाथ उठा देली बुझायो हमर थुदली हमरा हाथ तनी नहीं तेल दाओ ओ बाबू तू तोरे ते हमने पल में लिखबे थुदली नहीं रह तो हम तेना रह नमः शिवाय जय माँ कलकत्ते वाले तेरा वचन जाए न खाले ओम नमः शिवाय बेटी तू चल अले हम तो तोरा कहने रहियो कि हम अपने तोरा दरवाजा पर अबो बाबा हम बड़ व्याकुल छियै हमरा ओकर बिना एक पल नहीं रहल जाइए बेटी तू नहीं कलप आ तू बहुत नीक दिन में आयल छै हमरा लगन अगर तू सुने चाहे छै तो रुक एक मिनट तोरा हम बताबै छियौ ओम आसमान लोक के देवता पताल लोक के देवता भूलोक के देवता हमरा स्मरण दे कि एहि बेटी के साथ की की भेल है जय माँ कलकत्ते वाले बेटी तोरा साथे बहुत बड़का अन्याय भेल हौ तोरा घरवाला के मौत नहीं बेमौत मारल गेल हौ वो अपना मौत से नहीं मारल हौ बाबा हमर पति के हथियारा के छियै कहि दो ना बाबा के छियै वएह सुनेला तऽ हमर कान तरसल छै कहि दो ना बाबा कहि दो बेटी हम तो ओकर नाम तो नहीं बता सकै छियौ लेकिन रास्ता देखा सकै छियौ ओहि हत्यारा तक पुगे के लेल, ओहि हत्यारा तक पुगे के लेल तोरा कोनो कठिनाई नहीं होतो बेटी। ई एगो अंतर्यामी तांत्रिक के वचन हो। बाबा उ रास्ता कथी छियै कहि दो ना बाबा, कथी करेला पड़ते हमरा? हम तोरा एकटा फूल देबो, तोहर दिमाग अपने मने काम करे लगतो और तू वही हत्यारा तक पुग सकै छे। बाबा वो फूल कथी छियै दो ना बाबा, हमरा फूल दो ना। बेटी तू कनिकाल शांत रह। ले बेटी हमरा हाथ में से ई फूल उठा, तोरा अपने आप हत्यारा तक पुगा देता। उठा बेटी उठा। हाँ एकरा तो अपना खोइछा में बांध ले आ हरदम बांधने रहिए, तोरा अपने आप पता चल जतो। तोहर लीला अपरंपार छौ बाबा, अपरंपार छौ। हमर तरफ से कोटि कोटि प्रणाम छौ। आशीर्वाद दै छु बेटी, जो सब कल्याण हेतौ। जो बेटी सब कल्याण हेतु तोरा, जो कोनो हिचकिचाहट आब नहीं रहतो तोरा मन में। जे हत्यारा है तोरा सामने में वो हत्यारा अपने आप चलतो। जो बेटी हमारा आशीर्वाद हो। जय महाकाल। ओम नमः शिवाय। ओम नमः शिवाय। जय महाकाल, जय महाकाल, जय त्रिदेव। मामी लवली मामी ए लवली मेहमान कत? मामी मेहमान नहीं कत, हमर घर उजड़ गेलै। ओकरा पास रखने छलियै, ओ आइ हमरा निराश कऽ के दऽ देलकै, हमरा मार पीट केलकै। नहीं कानू, कैला झगड़ा लड़े कहि लेली? हाँ कैला? मम्मी हमर सास गलत सलत सिखा देलकै हमरा घर वाला के, और वो हमरा सब दिन दुख दै छलै। आइए ने हम अपन मन में बात रखली, हम कहियो केकरो लए नहीं कहली। अब हमरा कही तू एहन छै तू ओहन छै, बारह रंग के बात हमरा कहलकै, मारलकै पिटलकै। ओहिसँ मामी हम उ घर छोड़ के चलि अयली। अहाँ चुप नहीं कानू, सब ठीक हेतै, चलो। सर हम कोनो उपाय करिए नहीं करी, हमरा समझ में नहीं कुछ अभी। थाना में कथी फुसुर फुसुर बतियाइ छी? घर अकेला नहीं छी, बघारा में अकेला के बैठल छियै? ना जाइ छी हम घरे। कैला? जो ने घरे, घरे जाइ छी कहाँ दुनी रहिए तू घर में। आइए कैला हेठ मर्दम रहै छी, हमरा पेना बजैतियै? हम कथी कैलियै आ कथी के टेंशन होइया यहाँ के? त कथी लगी तोरा पर झरे के बजू के? तोरा ना टेंशन, टेंशन हमरा है। कथी के यहाँ के टेंशन होइया एते? गेल चली हम थाना में रिपोर्ट तिपोर्ट लिखा के लिए कनिया के लागी। आइए तो ऊ कतो माले मेहमान लग गेल होती, कोई गेल होती के अपन होती तेकरा लग। चुप देखिए है कनिया के एगो लड़ा के मामा चलिए भगवान ओकरो छीन लेलके। जानी जाइत है, जानी जाइत के तोरा तो कुछो न बुझाइ छौ, अपना पर जे पड़तौ तो बुझी आई। अपने चलि होती, ओ त खोजबीन करे के जरूरी नहीं। जग है नचरी जो बजे से लाजो न लगी छौ। कनको तोरा टेंशन हो कि घर के पुतहु है घर से बाहर आ गेल है की है न है कत गेले नहीं गेले, यो के बेरी पूछी से हमरा आ खाली चाहे रह के बजत रहै छै। पूछने पाछ आ जब हम ओकरा खोजबीन कर रह चले आ जा त भर मुंह बजेबे न कर छला, अखन जब हम थाना पौदारी कर तू ही कहाँ रहली बताबी? तू ही कहाँ रहली बजाबी जाता साबित तो ओकरा पर झड़े के रहली बजी कैला उ हमर सास जे उ हमर हम जा कोना पर जइयै ए आ तू ही साची त कहाँ कह देली कनिया ये हमारा बा ई कराई कहाँ निक पे जाके बजात सब रहली बाप तोरा दुलार प्यार होय हो त कहाँ एलो तोरा लगा आ कह दे छी लब की जाते से पहले गर्दनी आम छोड़ा देबू हम त हमरो अभी छोड़ाबे से हम कह देली दूरे बा हमरा तू गर्दन नहीं छोड़ाबे ई डेढ़ बीता के मौगी जो जे जे हमर पारा गरम होतो ना सार बुझिए तोरा हम कनिया मौगी जगह घर से पारा करब। अहाँ एली तऽ ठीक कैली लवली, हम ई घर में जिंदा लाश बन के रहल छियै। मामी हम अहाँके साथ कहियो नहीं छोड़ब, भले ही हमरा दुनिया छोड़ देलकै, घरवाला सास ससुर सब छोड़ देलकै, लेकिन हम अहाँके छोड़ के कहियो कतहु नहीं जायब, अहाँके ख्याल राखब जिंदगी भर। लवली अहाँ नहीं छली तऽ हम अहाँके मामा के याद में पल पल तरसै छलियै। नहीं कानू न मामी, हम बुझै छी अहाँके दुख। आइ तक पता नहीं लागल कि तोहर मामा के हत्यारा के छियै। मामी हमहूँ गेल रहियै तऽ मामा लग कोइ नहीं रहे, झिलमा काका रहे, ओकरा ओहो पुछलकै, हमहूँ पुछलियै कि कते भेलै मामा के, तऽ ओ बस हमरा एते कहलकै, कहलकै कि बौआ हमसब चौरीमे गेल छलियै तऽ लाश फेकल छलै तऽ उठा कऽ लेलकै, ओहिसँ ज्यादा झिलमो काका कुछो नहि बुझैए, तऽ हम कथी कहू अहाँके। नहि कानू न। लवली हम कतऽ कतऽ नहि गेलियै, समाज पुलिस थाना कतऽ नहि गेलियै, लेकिन ओ हत्यारा के पता लगावे ला नहीं सकलियै। लेकिन एगो बाबा लग हम गेने छलियै तऽ उ बाबा कहलकै तोहर अचरा में फूल धैरे रह, रास्ता मिल जेतौ, लेकिन उ रास्ता केना के मिलते वो पता नहीं चलल। नहीं कानू मामी, जल्दी अहाँ केहनो केना पता लागि जेतै कि अपना हमरा मामा के के कथी कहने है। ओते नीक दिल आदमी के अगर कोई खून कहने होते ना तो ज्यादा दिन नहीं रह सके छुप के, एक न एक दिन बाहर अइते, ओकरो ओहि गुनाह के सजा मिलते। लवली हम केना के पता लगबे, हमरा उ पता नहीं। ओते टेंशन नहीं करू, सब ठीक होते, सब हाल होते, अहाँ टेंशन नहीं करू मामी, जिया नहीं हारू, भगवान सबके देखे है, अहूँ के दुख देखतू, अहूँ के बात बुझतू, ओते नहीं उगता नहीं कानू, ओते ओते निराश नहीं हो मामी, अपना आप के संभालू। केना के संभालू लवलू, केना के पल पल तोहर मामा के याद में हम तड़पल रहे छी, कहीं तो समय याद आवे छे, सुतो समय याद आवे छे। ओते टेंशन करबी त केना होतै से कहू, मामा के हत्यारा के अहाँके खोजे के है ना, अहाँ खाली भगवान पर विश्वास राखू, भगवान सब कुछ अहाँके ठीक कऽ देत, उ ककरो मन नहीं दुखाबै है। ठीक कहली लवली, एक तो भगवाने पर आस से ये गांव समाज से तो ये विश्वास से उठ गेल लवली। नहीं कानू न मामी, मन खराब भ जात ओते टेंशन करबे त, चल चल ओते नहीं कानू, चुप भ जाओ, चल। हे भगवान हम थुंदली भेता तो पाँच थाव को खाती देबा थल अब हम कहता दो पिया थो लाई गल ऐसी तो नहीं पानी पी ली ला तब धूम बे तल में। मरनी के घर इहे भेलै। मरनी जी अपने घर में छी तऽ बाहर निकलू तऽ। कथी कहै छियै? मरनी के घर इहे है? हाँ हमही छियै मरनी। ए अहीं छियै? हम जे पूछै छी ओ एकदम सच सच बताउ हमरा। पूछू कथी पूछे के छै? हमरा ई बता तू कि तोरा घर में केओ आयल छौ कि नहीं आयल छौ? आयल छै। कैला? के आयल हो हमरा जल्दी से कह। हमर भेगनी आयल छै। अच्छा तोर भैगनी आयल छौ तो ओकरा कनिक हमरा सामने में बजा जल्दी। कथी ला कथी भेल छै से? कानून से बदतमीजी नहीं कैला कथी नहीं, जतबे कहै छी ओतबे सुनू, नहीं तो हम कह दै छी बहुत कड़क पुलिस छियै, इंस्पेक्टर होशियार चंद। लवली लवली हाँ ए अहीं छी लवली? अहीं असगरुआ के घर से फरार भेल छियै? सर अहाँ ई कथी सब बजै छी फरार भेल छी, एहिके मतलब कथी? तोरा ऊपर निवेदन पड़ल हो कि सर सामान लऽ कऽ तू फरार भऽ गेल छीही। तू ओकरा घरे जेबही कि तोरा हम लऽ के चलियो? सर, हम आके आगे हाथ जोड़ै छी, हमरा फिर से ओहि नर्क में नहीं धकेलू। हम बहुते कोशिश कैला के बाद ओहि नर्क से निकल सकल छी। अहाँ फिर से हमरा उहे बात कहै छी ओते जाय के लागी। अहाँ नहीं बुझै छी हमरा साथ ओहे कते कते जुलुम भेलै, कते कते हमरा साथ भेलै, अहाँके कुछो खबर नहीं है सर। और वो सब हमरा फरार होय के केस लिखैने है। हम कोनो फरार उरार नहीं भेल छी सर, अपना इच्छा से आयल छी, अपना मामी जोरे रहै छी। हमरा दुनिया में केकरो माया मोह नहीं चाहिए अब। देखियो, अहाँ से बात कहि रहल छी कि अहाँ अपना मामी ओए आयल छी, लेकिन निवेदन पड़ै छै तऽ कानून के काम कथी है कि ओहि व्यक्ति के ओहि व्यक्ति के समक्ष पुगा देबे के लेल। नहीं सर, हम नहीं जाएब, हमरा एते दुख कोई नहीं दुनिया में कटने होते। अब हम फिर से उ दुख नहीं काटे चाहे छी। हमर सास डाइन जोगिन बार बार हमरा मारे के कोशिश करैया, हमर ससुर कनी मनी मानैया, वो नहीं मानैया। एगो घर वाला पर भरोसा छै, लेकिन वो हमरा मारपीट कैलक, तो हम केना के ओहि घर में जाऊ दोबारा? अहीं हमरा कहू। यौ लवली जी, तो वो तो निवेदन लिखे नहीं कि हमर सर सामान ल के भाग गेल, गर गहना ल के भाग गेल। सर, हमरा लग कुछो नहीं है, हमर घर तलाश कर लू, हम अपन जान लग आयल छी कपड़ा लत्ता लग के। सर, अहाँ सिर्फ कानून के पनाही ताकै छी, इंसानियत भी देख, एकर मजबूरी तो देखू। हम सबके मजबूरी देखै छी, कानून सबके लेल बराबर है, बुझलिए? आब एकरा पर निवेदन पड़ल है तऽ ठीक छै, एकरा तऽ हमरा साथे एक बेर तऽ जाही पड़तै, या ई ओहि घरमे रहै या नहि रहै, ओहे जाके हमरा समस्याके समाधान करऽ पड़तै। सर, हम नहीं जेबे ओहि घर में, बात बुझू न मामी, हम नहीं जाएब। सर, एक मिनट हमरो बात सुनू। एकरा पे जे निवेदन देने छै उ व्यक्ति के तऽ जाके कहि सकै छी न, उ सही सलामत अपने मामी जरे छै। ओहो मरनी जी, अहाँ तऽ हमर दिमाग खोलि देली। भऽ सकै छै, कैला नहि भऽ सकै छै, लेकिन काल्हि भी ने कोनो हिना बिना भेलै एकरा ऊपर तऽ उ जिम्मेवारी अहाँके लेबऽ पड़त। हाँ, हम मरनी एकर मामी, हम लै छी एकर जिम्मा, आ अहाँ जखने बोलेबी हम पुगब वहाँ। अच्छा ठीक छै, नहि कोनो बात, लेकिन जखन हम बजाबै तखन अहाँके हाजिर होय पड़त। हाँ एबे। ठीक है। मामी, हमरा तो लगले कि फेर से हमरा ओहि घर में जाय पड़ते। तू चिंता नहीं कर लवली, हम छिए ना, सब ठीक हेतै। चलू चलू। लवली, लवली के है? ए मामी, दौड़ ला देती। हाँ, खुश रहो। पहले ता है हमर तानिया, हाय हमर तानिया ता है। भीतर में छिए। बुला जल्दी, बुला जल्दी। बाबू बाबू, हमरा थल हलक थुकैत तेना होते नहीं होते। बैसू बैसू। अब मामी, ये मामी थुरू ना, हम बैठब उठब नहीं, हम पहले ललती लाब, हम अपन धल देब। कैला इतना परेशान होइ छै? भीतरे ओए, छै। हम हफ्ता दिन तो परेशान थी धले में है, तो कहियो बोला बीस तल अपन पतलते, हमर हाथ पतलते, हमरा धले देते। हाँ, हम बोलाबै छी। जल्दी हाका करू। लवली, ये लवली। हाल हम परेशान तो हम मेहमान आयल तो छौ। तो तो नहीं बौआ देली एतला ततल में। कथी करायल छी एतऽ? चलि एलियै। चलि एलियै। अहाँ कथी करायल छियै? आते आते धर वाला तो याद नहीं आयल। नहीं तब आबै तऽ है। हमरा धारा नहीं फिराइ देल क्या दिन तो। अहाँ आयल छियै एहि लए कैला ओते जे बकबक करै छी, हमरा नहि सुनाउ कुछो, जाउ अपना घरे। ओले बा, हम तो ले आयल थी, बिथैल गेली हमला, एहि लुप्तलमा के बिथैल गेली। बिसरि गेली? आरो कोनो बात? हो बाबू, तेना बदे है मामी। हम नहीं जेबे कतौ, अहाँ जाउ। हाँ हाँ, ते हम लिया लिया ताऊ तो था दी तो घर तो बाल दी हम तेना दलाल हो। केहनो करहु अहाँ सोचू ना, अहाँके घर के आदमी सोचतै, हम नहीं सोचै छी। हे हे मामी, दछे तो तेना बदिया। लवली एल छौ तऽ जो न, तऽ मेहमान एल छौ। नहीं, हम नहीं जेबै, कतौ नहीं जेबै, एकरा जोरे तऽ औरो नहीं जेबै एकरा घरे हम। नहीं देबे तो मन में दथिया। मन में कुछ कुछो नहीं। देलिया। हाँ, ये ने दू तीन थप्पड़ मार देली थे ने। कैला हम मारबै? कोन एहन गलती कर देने छली से? आइ मारली तऽ भुगतू ना, जाउ ना अपना घरे। अले हमरा थप पता त गेले अपन थतवा माय नहीं है, उहे हमरा दौलत बुद्धि सिखा देने छले, तो दौलत माल बदली है हमर दौलत दी थी तो। ओकरे बुद्धि पर चलू, हमरा नहीं चाहिए अहाँ सबके प्यार माया ममता कुछो केकरो, हमरा घर से चल जाओ। देखियो मामी, इति इतने भरा ले, ई बेथी कर रहा है नतांती। तऽ कैला हाथ उठैली मेहमान ओकर में? अब बात आदत हमरा बताई दहु हम ले ताई पित में के ले उठा दे त दहल धोइ देतै। अहाँ जाउ ना, हम कहली नहीं अतो आया भेमिया अइला से कोनो काम नहीं होता अहाँ के। अहाँ नहीं देबै? नहीं जेबै। नहीं देबै? नहीं। हम तारा ला दो। त कानून आ कुछो करो, हम नहीं जेबै त नहीं जेबै, नहीं हिलावा त से। अब मेहमान हम कथी करे सकै छौ, अब इएह जाइला नहीं खोजै छौ त। हम बुझै छियै कोनो माधवा के थक्कल है। ठीक है, हाँ। हाँ ठीक है जाओ। ओ दादू हाथ में बलूत दे दे हमरा बाबू देता। रुक मादी तू रुक। जाओ ना, ये त है एकरा। हम बोलू मेहमान तती त मेहमान ततल मेहमान हां मेहमान त खानदाने ओहने है त केहन रहती। ये खानदान के नाम नहीं लो हमला पो दे दे हम है। हाँ जाओ हमरा घर से। नहीं तो मुंह थैल जावा तो हमरा कते पीला हुआ था हम गोले। जाओ ना। देख दिए हम समझा देब। सब हमरे दुख तकलीफ दिया। तोरा बात नहीं, अतबे पर लाऊ, अतबे पर लाऊ, अतबे पर रहबे करबे कि हमरा केकरो सहारा नहीं चाहिए। अब जकरा जे मन से करत रहो, हमरा केकरो से नहीं मतलब। लवली आ मेहमान के पछतावा भेल छले तब नहीं आयल छले। नहीं मामी, आई पछतावा काल फेरो हमरा पर हाथ उठे दे तब। ठीक छै लवली, अहाँ के जे इच्छा छै उ करू। मामी अहाँ हमरा लागी टेंशन नहीं लू, हम सब एकरा सबके रवैया बुझै छियै। चलू ठीक छै चलू। की भेलै नहीं भेलै ने छोरा के पता है ने कुछो है हमरा त। रुपचन ए बाबू कथी भेलौ बेटा रे? ए हम बर्बाद बादल। अरे भेलु कथी से कहना। अरे आ कनिया कहाँ कनिया? तनी ये नहीं आवा वाला भेलैया। कथी कहले है कनिया ना आवे वाला भेलैया? तनिया तनिया दाई दादी आते मुंह ने दे दे दाई दी, आते मुंह ने दे दे दाई दी। कनिया कनिया कहल को तोरा के तोरा मुंह ने देखे जाय छी। हमरा बुझा दूगा त कक्का तक्का ले दी ताती है। रे बा रे ओकरा सब के एते ही मत हमरा बेटा के कहै मुंह न देखब। एतबे तय तले बलि मत त तू त पता तरा ले हम तोरा दर नहीं लबो जिंदगी में नहीं थोत कि हमरा दने लो। बाव छूटा पत्र वाला बात कर देलकू तोरा। तब ओतल मामी ओतल मामी तो हम देबो नहीं तले थे ओतले उचकाबे थे थाली। रे बा रे उ कथी बुझी हमरा बेटा के दोसर ना होय ते छूटा पत्र वाला बात कहलकै या नहीं नहीं ई कहता ओकर मामी ई बात कहलको। ओतल मामी ओ ओतल मामी ओतल मामी ये तो ता थला दिते दे लवली एला मेहमान तो तेल दाव ना। सुनता त तू कोनी जे कैला तारू ना कैला हमरा दे तारा। रे बेवकूफ छे रे तू बेटा छे असगरुआ के बेटा छे तोरा त अबियो काय गो लान लगतै। उ मौगी में के ओकरा ओते को माने हम त बेटा वाला छी तू टेंशन के ला छै तोरा त कखन तो कोई बियाह करे तू तोरा से बियाह तो लेते ना। अरे ओकरा से बढ़िया तू त धूता आसवासन त नहीं देत हो। रे बेटा अरे कोरा तोरा गांव में घर ना हो गोला दी चौरी में खेत ना हो है की बाप ना हो जिंदा बापो है ती तब तोरा बियाह केला ना होती रे। रे ओकरा से बढ़िया कनिया हो तू तोरा तो थाल हम बेताल तो नहीं बेकार तू कनी जना ना मौगी बा के छोड़ पत्र वाला बात कर देलको। ओते तू हिम्मत रख हिम्मत रख छोड़ दे आब ओकरा नाम के थूक आप जिंदगी में बिथल देबे। सर मौगी बा के हमरा बेटा के कहती बात हमर बेटा कोनो खराब है ओकरा से। तू चल बेटा हिम्मत नहीं कर तू चल। हमरा थोइ देबा ने रे खोज देबो कि तोरा कन काली बियाह के काइन दियौ। अब ताई ता ताले तो ताले ते ना होते बाबा मत कोनो कला पलते ना फेलो। रे बेवकूफ काले के मतलब काले ना लेकिन तोरा हम बियाह कर देबो तू चल। लेकिन वही कह दे छियो वही जनानी के नाम नहीं लेब हमरा घर में। नहीं हम एक को छोप दे आंसू निकाल लेब त हमरा कहिया। उ कहै छी हम बड़ सुंदर छी त बरू हमरा एते गुमान है हमर बेटा कथी ललटा है रे ओकरा से बने चल तू पढ़बो लिखलो करै छै आप। यो यो लवली जी लवली जी सिखा रहे हो आयो लवली जी लवली जी। क्या नमस्कार। नमस्कार। कहली है भेंटो घाट न करे अबै छी कहियो स्कूल में। तो भेंट घाट करे कैला आउ हम सबसे? अरे वाह अपने के विद्यार्थी पढ़ रहल है अपने आइ काल्हि करते करते जे है से 2 महीना भ गेल। तब सरो सब है ने सरो सब के रोजी रोटी के सवाल है ना। तो है तो हम का कहै छी नहीं है। देखल जाओ त निचा झोपड़ी दाग देबो। हमरा आइ पेट झाले थाल। पेट उतर पकड़। तैला। रे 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 ससुरा पकड़ ले लियो तोरा तो बुझिए तोरा कोन दशा करबो हम। तू कहै छौ कि पैसा नहीं देने चाहे तो खेते नहीं जोत देबो, तो ड्राइवर के तू पूछो ना पहले। सब के आग तक गहूम बाव भऽ गेलै, हमर पस्ता भऽ जेतै गहूम। पकड़ा दो, पकड़ा दो। आय आय आय। ओ की भेलै सर, केला एकरा पछा पछा की दौगै छी? भेलै ई? हमरा बड़ी देर से गांव से चौरी चौरी से सर सर अहाँ यो सर छोड़ दियौ सर, ए मुँह कान लागल। अरे चुप रह, की है की? अरे भगबे, अरे डर लगे छै। देवे पला, देवे पला, देवे डालियो। कतना ले खेलित, कतना ले खेलित? ये सिखाबै छी स्कूल में? तर मा पिए थाली दे। सब दिन बहाना, सब दिन बहाना। हमर पर देखू दा, ये विद्यार्थी के कथी है ई खराब खराब चीज? ई ई ई कति कते लेल खेलित? तीन तीन। अब पढ़े में, पढ़े में कथी है छौ? हम मारै छियौ सर की रे, पढ़ि लिख लेबै तऽ काल्हि भेलै तोरे भविष्य नीक रहतौ। तोरा अभी तो छोड़ दे छियो, तू काल स्कूल में आ आ तब तोरा हम बाप के बजाबा, ओहे उल्टा बन बन के ऑफिस में रौद रौदा में सुखाबो, रौदा में सुखाबो। अहाँ तऽ छी ने गवाही। हम तऽ एकरा काल स्कूल में देखब ले। आबो हे आबो, जे लाज शरम होते तो काल्हि से जाइए स्कूल पढ़े। लूट रे ता तू पतर लिया हमरा ता तू ला लूट तू तंता। आहि रे बा रे, तोरा हम कथी कह देली वा रे? नीके के लागी ने पकड़ लियो कि मास्टर के चोरिया चाचर दो गबै छलिए, स्कूल नहीं जाइ छियै आ गाँव में खेलैत आवारा जकाँ बौआइत फिरैत रहै छै। जो जो जो, अपन भविष्य तू अपने रखबे की। हाथ तो देले, हाथ में ममता पता ले ले तार हमरा मार ला दे तो निकले ले थार धार दे यात्री। ऐ ताल ते तो हम तो पार ने पोइ देली तो फिर हमरा नाम लूपतल ने तार हमरा माता ने मार दिया। है अतला अतला कैला कोनी छियै रुपचन मा? तेला डाले दिया। हाँ ते भाई बाप मर डाला। गिदिया गिदिया, हमर भाई बाप चला मरतिया? भाई भाई ने मरल ना था, ते धौल वाला मोल दिया था। है कथी भेल? कैला कोनी छियै? हाँ ते धौल वाला ते हाथ में बिलती पता न दियाल। ये कैला हमरा घर वाला के यहाँ घर से होलियै ने छियै? ताल हमरा मार दिया देला तो। मार खिया केकरा से? मास्टर तो। मास्टर से? ए ताल तुम बाप ते तमाल तेरे दलिया। कैला मास्टर से मार खिया देलबै से कहू ता? ताल पहले हमला पतलाओ न पहले। न हबा घरे कैला मार लगा मास्टर बा त? बाद हम तेल देलिए, हमर मास्टर तेल लिए त हमरा थुपा लिया था ना पतेल त हमरा मास्टर के गाली में धो देला तो। ए हमर मास्टर हमरा ये पता ना दे। ए हे नहीं कानू के जाओ घरे आते मर्दवा त हम समझा देबै। कैला तब दे भाई, हम था दे उतनी फलिए भाई, नहीं तो हम तोरा तपला लो तो फोल फाल देबा तब हमू देबै। ये बुआ ये आते ना त हमहू ओकरा मारबी भेलै कि चले नहीं? गए अथी त मां तो फोल दे पालते दीदी। गे माय गे। हमारे ते जाओ। हे सनकी चढ़ू एते ना ये। हम तो था ते बदला लेबे तलबै। बदला लेब कि ने? अखन नहीं घरे, साँझ में आए। साँझ में? साँझ में आए, साँझ में मर्दवा घर ही रहते। हमर दवा दे पीतबै। हाँ अही बदला लेब। देखियो हमरा पितला दे दे, हम तो दूध दे दे दे, हमरा दूध पितला दे। हाँ हाँ जाओ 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 जाओ, अखन त जाओ जाओ। बाप रे बाप, कते करे ए अतरी उजला जाती है बउआ। जा जा। हम ताल तो दोने हम तपला हाथ फोड़ नहीं थी देती वहाँ। गे my गे my, पढ़ लागे एते ई घौना पसारने छलै आ इहो मर्दवा कैला जाही दोसर तेसर बाल बच्चा में पढ़ अति मताई एकर झगड़ा करे न तब एकरो बुझते नहीं। पढ़े के मन तो उ नहीं पढ़े है, एकरा कथी जाय है? कोढ़ीवा के अपन धिया पुता के पढ़ाबे नहीं सकलक, बेटी ही अब तो ओकरा स्कूल दिए नहीं सके आ दोसर के सुधारने रहे बिना मतलब के। अपने जे गाय पढ़ते न तब नीक होते। कोढ़ीवा के कनी गाय रहबू न दूरा पर पढ़ नहीं, ये मर्दवा के घिना देल तो फेर हमरो कहते।